ले हाँ दुई जुड़ शीतल अब 2082 साल के नयाँ साल के ले अनिल बड़े ले जुड़ शीतल। जुड़ भनेको अपन सोचलाहा आपलाहा काम अगाडि से बढ्थु ले आ शीतल रहबी ले ले रामला तोरो जुड़ शीतल जुड़ रहब के मान ले इच्छा जे मांगबी से पूरा हेतौ आ सब साल भरि धरि नीक रहतौ। ले तोरो जुड़ शीतल कनिया ले तोरो से जुड़ेत जे सोचबहक जे से पूरा भए जेतै। ले बुढ़ियो के ले जुड़ शीतल जे सबके मांगबी जे इच्छा मन आत्मा हेतौ से पूरा भए जेतौ। मैं नया साल में हमरा लग के मोटरसाइकिल मांगिए देखिए कोनो भए जाइ छै। मोटरसाइकिल नीक मांगे काम के लागी तऽ मोटरे साइकिल हेतै ने, काल्हि खिमा नीक काम हेतौ, नीक के काल्हि नीक हेतै तऽ ओहो हेतै ने। आब जुड़ेतै तऽ जुड़ कथी लए कहलकै, जुड़ा गेलै तऽ हेतै ने। मन करहिया काम कोनो कर, ओहिमे काम करिके तब हेतै। हे। या आब हम एकटा दर्शक महानुभाव सबके शुभकामना दै छी। हे, की? हे। आदरणीय दर्शक महानुभाव सब, ई आबैवला बैसाख 2082 साल के सिरुआ मेला, सिरुआ पाबनि, जुड़ शीतल के दर्शक महानुभाव सब देश विदेश में रहैवला सबके सबके हम अपन बाल बच्चा सबके जनक जुड़ शीतल ओकर जुड़ैवला ओकर जे इच्छा कामना पूरा है तकर कैलू, तहिनांगे अपन बाल बच्चा सबके अहूँ सब सिरुआ पाबनिके एक गते 82 में करब, तकर लागी हम विनम्र अनुरोध करैत हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी। हैप्पी जुड़ शीतल।